नंबर के कोढ़िया छी हम। आइ जब बहुत रोटी चढ़ के चल मुंह खोल देबो। नंबर के कोढ़िया छी से ई जनबे नहि करै छै। आइ तक हम कोनो कामे नहि केलियै आ तब हमरा कहिया घर झाड़ू तऽ घर बहारू, ई जेना एकरा बाप के जिराइत है। अरे भौजी, ओहि तक हम गुजरै छलियै, अहाँके देखलियै एते स्टैंड में कपड़ा लत्ता लगा के झाड़ैत, तऽ हमरा नहि नीक लागल। काका, दोसर के घरे जब आदमी नहीं रहे छै तो तू कथी करे जाइ छी? अच्छा, काका, तऽ हमरा माया दया लागि गेल तऽ कहलियै ला भौजी घर झाड़ि दै छी। जब काका सब हमरा मारे छलै है तब तू बहु भऽ के केना मारे छलै बचबे के सट्टा में। कते झोल भरलियै। साल पे एक दिन जे होई ही दिवाली, तऽ एहि सबमे ई झाड़ बहार करी तऽ नहि रहतै झोल मोल। अहाँके भैया के एगो ओकर काम कहै छी कहे ला करे लागी तऽ नहि के नहि करी। अहाँ कैला बजै छी? भैया कहू सुनऽ वाला हवा। हाँ हाँ, सुने वाला रहती तो सुतले रहती, कनको तो देखती ई सब कथी करी नहीं करी, कोनो मतलब नहीं। ए, हम घर में कोनो सुतल नहीं छी नींद से। हाँ। से अहाँ दुनू गोटे ननद भौजाई फदकी लारने छी हमरा बारे में, हम सब सुनै छलियै। कथी अहाँ सुनै छलियै? अहाँ कुछो नहीं सुनै छलियै। कुछो नहीं सुनै छलियै। अरे बा, अहाँ तखन से अहाँ सब घरो दुआर नहीं झाड़ने छियै। अही ला दीदी हम पिता दै छी तऽ गांव के लोग सब कहैत रहै छै दारू पी के तांडव करैत रहै छै। नहीं तांडव करै छी नहीं तऽ ई झाड़ू पकड़ू कऽ के देखाउ तब बुझब। आब एक नंबर के कोढ़िया छी हम। आई जब घर दुआर झाड़े लागी, नहीं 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 नहीं, जाइ छी घूमे लागी। आ, आ, सु, सु, सुनू ना। कथी सुनू? आ, कनिका हम चौक पर से चाह पीने अबै छियै आ तकर बाद झाड़ि झुड़ि देब, तब अहाँ सब करू ने, हेतै ने? सुनै छी नहीं कथी कहल की अहाँ सुनै छी नहीं? गे बौआ गे, गे हम काम करै छी कि नहि करै छी कह तऽ। कहाँ करै छै वो काम? तूहू भौजाइये के पाट लड़ै छै। जहिया से भौजी एलो घर में तहिया भौजी के आ तोहर बात बड मिलै छौ। ले हम चाय पीने अबै छी, तू सब झाड़ झाड़ू ने ताबे। जे देखी से नहीं कहती है। हम्म? करू ओकरा भरोसे नहीं है, करू अपना काम। ए ए जते जते बहुत डर छी चढ़ के चल मुंह खोल देबो। अहाँ सब झगड़ा केला करी? हम सब न करब, हम न करबे, न बाहर बसब, ई साल बाहरते। ए ई बाहर हम नहीं बाहर। ए ई बाहरती साल। तू बाहर बे, हम नहीं बाहर बा। सारा अकेले खाइ छी हम। ए एते ते थाय ते तामो निकल भेटू। हरे साल तोरे जका कराइए में बैठ के खाइ छी। रे हम अपन हाथ थाय छी, तोर तती बुझा जाय र। टटिया बे, जनरेटर देख मार टटिया बे सा। फाइल ए, सुनू ना। केला अहाँ सब काम तो करै छी ना, झगड़ा केला करै छी? जाउ नहीं, तऽ ई काम टोल हा पूरा। सार तू काम छोड़ छे। तू के सार मारबू त सार इंजन सीज कर मार देबो। मुच देबही। सार हम मुच देबै। तती सार ए फिर मार दे, फिर मारबू सार। जमा फिर मार, फिर। देखै छी? सार देखी जा यो टोल देते। ए अहाँ सब तऽ काम करै छी ना, हम करै छी तऽ ओमे डिस्टर्ब करै छी। जाउ अहाँ सब। हां त करू ना, लू ना। ई पूरा टाइम टोल चल आयल भौजी। हाँ तऽ लू, अहाँ करू ना। हम नहीं चढ़ के अहाँ चलू ना। तऽ जाउ ना, लू, हम कथी में जाइ छी। करै छी? तारी हल्ला हमरे- कैले रहब। एक नंबर के कोढ़िया छी से ई जनबे नहि करै छै। आइ तक हम कोनो कामे नहि केलियै आ तब हमरा कहिया घर झाड़ू तऽ घर बहारू, ई जेना एकरा बाप के जिराइत है। जेबे नहि करबै घरे, जाइ छी भरि दिन चौक चौराहा पर घूमबै आ साँझ भऽ जेतै तब जेबै, पूरे घर दुआर झाड़ि लेतै तब। एकरा कहाँ दन काम कऽ के दियै, ई घर में बैठल गुपचुप गुपचुप खतै। कते झोला मकड़ा फल गेलै घर सब में, जे कहे वाला बात। अरे बा भौजी, अहाँ अकेले झाड़ू बहारू करै छी? तू तोरी भला माँ के देहात में लागि जायत। लाउ लाउ झाड़ू हम कऽ दै छी। ए अहाँ कथी बाहर हम बौआ, हम अपने साफ सुथरा कर लै छी। हमर दूगो देउरी जे करबे न करिया, अहाँ कथी करब? उ दुनू देउर देर अहाँ कहै छियै? हाँ। उ दुनू तऽ एक नंबर के निकम्मा है, ने खाय जोकर ने पोते जोकर। आ हम अहाँ के देउर छी एकदम बढ़िया। देखियो झाड़ू हमरा हाथ में दिया आ देखियो हम तुरंत केना साफ कऽ दै छी। नहीं अहाँ न सब करे बौआ, हम अपने कर लेबै। ए भौजी, एते सुंदर अहाँ देखे में लगै छी आ कहीं जे मुंह में कुछो लागि जायत तऽ हमरा नहीं नीक लागत भौजी। हमरा अथैत में हाथ साफ करम, हम अपने से कर लेबै ना। अरे भौजी ओहि तक हम गुजरै छलियै, अहाँके देखलियै एते स्टैंड में कपड़ा लत्ता लगा के झाड़ैत, तऽ हमरा नहि नीक लागल। आ ओना जे कहबै तऽ अखनो हमरा नहि नीक लागि रहल। भौजी हमरा एकटा मौका दिअ, एक मौका दे दिअ, आ तब देखियौ पूरे घर द्वार साफ कऽ के हम देखा दै छी अहाँके। अच्छा ठीक है, अहाँ घर सब करे में हेल्प कर दू। हाँ लाओ देखियो हमर कमाल देखियो, अहाँके देवर के कमाल देखियो केना केना कर देखियो। एगो हमहूँ लऽ के आबै छी। हाँ अहूँ लऽ के आउ ना, देखियो ने एहने ओहने देवर छी हम अहाँके, फटाफट फटाफट साफ करते दिवाली करू ना, बढ़िया सा। आ भौजी देखो ई जते मकड़ा जाल सब जे लागल है ना से हमरा ऊपर छोड़ दिए। कहू ना कैला एते सुंदर अहाँके केस है, ओहि केस पर जे गिर पड़ते तऽ ओकरा भौजी डैमरफ ने, ओहि दुआरे अहाँके केसो नहि नीक लागत देखे में, ताहि दुआरे अहाँ जाउ घर द्वार करू आ हमरा ई मकड़ा जाल सब झाड़ दिअ। ठीक है? ठीक है बौआ, हम जाइ छी घर बाहर लेबै। हाँ हाँ बाहरो ना, नहीं कोनो बात, हम पूरे काम कऽ के जाए। देखियौ ना ई सार मकड़ा सब, देखियौ सब सफा होती है मिनट में। भौजी भऽ के भीड़ से कहाँ दो नहीं समय। अरे हमरा होइत ना। चाचा केना है समाचार? ठीक है? समाचार तो ठीके हो बउआ। वैसे तो देखे में तो लग रहा है एकदम ठीके ठाक है बउआ, तो बढ़िया से कमा रहा है नहीं है ना? ओ कमाए लागी तो ठीके ठाक भ रहल है, मुदा ई बीच में पाई उई नहीं पठल। एह केना बात करै छी, हमहूँ तो यह बात कह चाहलियै कि किनका देखबे करै छी पबनी आ गेल तऽ किनका हमरो आरके देख देती, बुझी ने हमरो आरके घर परिवार है, आ जेनाहिते अहाँके हेल्प केली ने समय पर, आब किनका हमरो बुझि लेती ने किनका समस्या। हो बउआ ढौआ जे लेने छियो तऽ पाइ तऽ देबे करबै, नहि देबै से बात जी नहीं। चाचा पाइ अतै तऽ हम दैये देबो, अहुना हम केकरो बेईमानी नहीं केली। नहीं नहीं गाँव समाज में हमरा बारे में तो तू जनबे केने छा। नहीं एकदम बहुत बढ़िया जानै छी। हाँ मगर हम तो दूसरे काम से आयल रहलियै तोरा ला, आब तू हमरा फिर तेसरे बात बता देला। अच्छा ये बात है तो कहो ना चाचा की बात भेलै से, हम छी ने सुनल आई, कहो अहाँ अपन। देखो बउआ आब तोरा से कथी छुपैयो, पबनी सब नजदीक चलि अलै, सुकराती हो छठि हो, अभी तक छड़ा ढौआ नहीं पठेलकै, तो हम सोचलियै कि तोरे लए फेरू जाइ छी, कनि मनि पाइ दीता 10-15 हजार रुपैआ, आरो घरमे होतै 5-7 हजार रुपैआ, तो वैसे काम चला लीतियै, तो वही लागी एलियो हो तोरा लए। पाइ हम तोहर देबो, निफिकिर रहा, ओहिके लागी निफिकिर रहा। देखो गरचुनी काका, सबसे पहले ई बात बता दै छियै, जे पहिलका जे पैसा जे लेने छला तो ओकरा तो साल भर भऽ गेलै, आब तू फिर मंगै छा तऽ बुझै छौ कि अब फिर मंगबा तो पैसा कते ढेरी भऽ जेतै, तोरा दीहू में दिक्कत हतो। राजकुमार बउआ ई बात तो हम बुझै छियै, मगर आब समस्या है, पबनी तिहार नहीं रहती तो हम तोरा से नहीं मंगतियो। आब हमर बेटा पठेबे करती है महीना के बाद ढौआ, कंपनी से तलब मिल गेल है बुझलह, भेजऽ के मात्रे देरी है, ओकरा फुर्सत नहीं भेटी छलियै ताहि लागी पाइ नहीं लगा सकलकै। तो एहि महीना में जो पाइ अतो ने सबसे पहिने हम तोरे हिसाब क्लियर करब, तू अब विश्वस्त रह। ठीक है गरचुनी काका, जेनाहिते हम बीच में सैलरी अबै छै ने काल्हि परसूमे, तऽ जे होतै थोड़ा बहुत हेल्प कऽ सकै छियै, मगर ज़्यादा दिन एहि बाजी टाइम नहीं लिहऽ, आ हम चाहै छियै कि पूरा के पूरा एके बाजी हमरा क्लियर एही बीचमे कऽ दिअ, जेनाहिते पैसा भेजै छलहुँ। ठीक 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 होती बउआ है, मुदा हम जाइत जाइत एगो बात कहै छियौ, परसू से चेरमा दिन नहीं करियौ। नहीं कोनो बात नहीं चाचा, हमरो मतलब जे है ना सैलरी अबै छै तऽ हम अहाँके दे देब ना। अच्छा होतै, कैला टेंशन नहीं लू। ला ठीक है, ला हमरा विश्वास है तोरा पर। हाँ चाचा चिंता नहीं करू, आ बस अहूँ किनका ध्यान राखब कि हमरो अहाँ क्लियर कर देब ने तऽ हमरो ठीक रहतै। ला जाउ तऽ, ला नमस्ते काका। ला नमस्ते। कथी करू दिमाग खराब हो जाए, जब भी तभी हर कोई पैसे मांगे चलि अबै है। एक तऽ हमरा अपने घरमे दिक्कत हवे जे पैसा पैसा, आब खाली आब चाचा के आब पैसा दिए कतऽसँ दिए, आब अपने समझमे नहि आबै। आब देखै छी काल्हि परसू अभी सैलरी तऽ देखल जेतै। जाइ छी पहिले। देखली भौजी अहाँ जे करैत रहिती काम तऽ भरि दिन लागि जायत, आ हम जे काम कऽ देली तऽ देखियौ 2 घंटा में सब कुछ साफ कऽ देली। हाँ से तऽ एलू बौआ ओने धरू। भौजी एकटा बात बुझै छियै? कहू ना। अहाँके काम हम केला करि रहल छी से अहाँ बुझै छियै कि नहि बुझै छियै? कैला करै छी कहू ना। अरे बा इहो कोने खोलि के कहै वाला है, कहू तऽ जर जवान छियै अहूँ किनका बुझि सकै छी ने। ए बौआ अहाँ 1-2 कोर खैबे ना करबै तऽ अहाँके हम साँझमे माउस ला के खिया देब। हमर बन कत्त है कत्त ल जाइ छै। वही लागी घर दुआर सफा केलिए मौसे खाइला। भौजी बुझि गेली अहाँ बड़ सधुआ आदमी छी बुझले, हमर फीलिंग के नहीं अहाँ बुझि रहल छी के। जा कत्त घूमे लागी छलिए तू? तू कथी करे छ हमरा घरे? आब तू सब भौजी के काम धंधा नहीं क देबही त हमरा त मजबूरी करे पड़े छै। हैं कह त एना जे टंडेली खाली घर में खैबे घूमैत फिरबही आ भैया नहीं भैया विदेश कमाई ला गेल है तो कम से कम कामो क देबही ने भौजी के। मतलब हम घूमू चाहे खाऊ ई तू बाजे वाला के? देखिए भौजी बाजे वाला के तोहर भैया आ भौजी के देऊ। ठीक है बात कहिया। हे चुप अहाँ जानी छी सार की चीज है। आइए एकरा बारे में कला उल्टा सीधा बजै छी। हां ठीके त कहै छी कि हम उल्टा सीधा बज रे रे बिल्टुआ रे सार एनी आता दब क्या? हां रे चल लेली बोल ना। बाप का हम ए घूमा गेल हा घुमा गेल। हां खोज के लागे तू खोज के ले जाय छी। कथी भेलो दारू उरू पी लेले है के? दारू पी लेले तू कथी पिए के फिराक में था हमरा पता है कि ना? अरे सार सार के देखलक नहीं कि ना कन्या बहुरिया के घर में घुस गेल। हे हमरा बारे में तू ओहन बात बजबे कहते? ए हमरा कोनो बियाह शादी नहीं भेल हवा से? बियाह शादी भेल हां। 2 मिनट रुक जा हमर बाबू एगो औरो बियाह तोरा करा दे। 2 मिनट रुक जा। हे भौजी 2 मिनट बाबा हमरा आइटम से जाय दो हम नहीं रुकबे 2 मिनट। हां गई था कहां तक 2 मिनट कला होला कर छो। ए हां चुपली कि ना? ए देखो ई के है देखो ते मैं देखो ना ई के है देख देख। अच्छा कोई बात नहीं हमरा बाप आ जाओ घर में आ घर में जाओ हम सब अपने बाहर सुहार लेबै आ बाप के खाली आबे दियो आबे दियो आई बाप के। अब सब काम तो भ गेलै खाली दूगो ब्लैंकेट रह गेली धोइ के। आब उ जैती तब ना अहाँ के भैया अपना दुनू के बत थोड़ा होते सवेरे से उहे तो हमहू कहै छी। कथी भेल? अरे अरे नहीं कुछ बड़ बढ़िया उ ओनाहिते नढ़िया के देख लेलियै त डर लागि गेल छल की दिन में कोई नढ़िया है देखली ओ देख भाभी जल सुन ना। हां कहलियै कोई आयत हमरा खोजे ना। हां तो कहबी कथी नहीं हमर घरे नहीं है कह हमरा दे रे कहबी कि हमर घर वाला नहीं घरे बुझली कि नहीं? हम एतबे बात हम बाजू केला हाथ जब चकाई छी ओना तब चकाउ नै त अहाँ एते हपुआइ छियै कहै छी कोई आदमी त नहीं कहते कुछो भेली या की? आ नहीं कुछो भेल तो हम कते बढ़िया छियै नहीं कुछो भेली। हमरा नहीं बुझाया कि अहाँ बढ़िया छी। बात हमर बुझू ना कोई जे आयत त खाली एतबे कह देबे कि हमर घर वाला नहीं। आगे छोड़ी तोहर बेसी दिमाग चलित रहे छै बुझले कि नहीं? बेसी लबर लबर नहीं करिहे कोई जात तो ई नहीं कह दिया कि हमर भैया घर में सुतल है से बुझलै कि ना? ये अहूं के जे कह देबे से याद होबे कि ना? कह देबे नहीं हमर घर वाला जाइ छी केना आराम से जा ना आराम से जा केना धरफराई गे वो तो काम कहै छी त काम नहीं होय अभी जहीं से तहीं से धरफराई ले फरफराई। कहा त बाबू ओई हमर दिया के ना जानी छु केते बड़का लबरा इंसान है। कत रहले है तू कत रहले है तू सब कत रहली रे? हम नहीं जड़ी जाने यहाँ छलो चल चल चला ओकरा घरे चलो ना। ए तू सब चुप रह हम बात करै छी। अमर हे अमर जेदी थुनी छ अभी घर में ढुटियाल छ मर गेल था की? ए तू चुप चुप ना। कन्या ओ कन्या बोलबा ना कन्या बा बाबू है। हां कथि भेलिए? कहलियो हमरा कत है? नहीं घरे घरे न है। हां कहै छी घरे न है रे अखन ते घरे अलिया ओ चप्पल त अहिया है ई चप्पल चप्पल जे था ओटले चप्पल है। ए एते बा के मर्दाना चप्पल अहाँ पहिरै छियै? नहीं सुनला हम एगो बात बता दै छियो भला मना जी का ओइ छाड़ा के बाहर निकालना बड़ भारी बात हो अगर नहीं निकालबा तो हम से बड़का बात हो जतो। सुनला? हां ठीक ना हो जे हम घर में घुस के निकालनी त हमरा बाबू दिया जानबे करै छी गांव जानी। तू शांत रह न तू हम बात करते छी ना। कथी भेलिए बाबू कोनो बात भेलिए से? तू पहले ओकरा लाबा ना कि तू ही बुझ लेबा ओकरा लाबा आ सब बात क्लियर भ जते कि हम सब कैला गेलिए तोरा दूरा। हां ठीक है बाबू अहाँ कहै छी त हम ओकरा लबी छियै। कथी के लफड़ा कदल के भैया से काका पिताली के कथी भेल काका? ए छोरी तू चुप रह तू एक शब्द नहीं बोल। हे निकालवा कि हम सब जयो बाबू हम अंदर चलू ना देखियो ना के आइल है काका आइल है। काका चा ए एनिया बैठो यो। काका कथी भेल? कहलियो ना या बैठ बैठो या बैठ या लगबै मन मत चला त हम बैठी छी। हे हम बैठू। हां गुजर रह कथि को के लिया हां पूरा देख लेबो है कहा ना केकरो घरे आदमी नहीं रहै छै तो तू कथि कर जाइ छी के तोपरे घरे देर बात कहै छ बतिया ता कथि मारे ना सार के मारा ना अरे तू ठहर है कथि पूछै छी काका दोसर के घरे जब आदमी नहीं रहै छै तो तू कथि कर जाइ छी काका क्लियर कर दै छियो देख लो काका तो हमरा कहबी तब ना बुझबी रखला मारै छियै तोरा जे जे पूछी से जवाब दे ना दै छियो काका तू घरे कथि करे गेल रहली बोल ओ काका काका ओ भौजी के देखलिया अकेले काम करे चलैया तो हमरा माया दया लागि गेला त कहलियै ला भौजी घर झाड़ दै छी और कुछ नहीं केलिए काका। अच्छा त अहाँ घर झाड़े गेल छली ना तै दुआरे केस पर लागल ना कनिका देर शांत भ जा बौआ के मारे छी लोग सब देखते हो हम कहली घर झाड़े ला त तोरा माया लागि गेलू हां आ हमरा एक मोटा कपड़ा है ई साल अपन घर धरल कि तू एकर बुखार झाड़ा ना ना कान धक बैठ बैठ करे छी आज से नहीं जेबे तू केकरो घरे नहीं जेबे सार हमरा घर से तू तकबी ना तू को नहीं तकबो नहीं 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 तकबो बत्तीसी झाड़ देबो हम हमर जान लिए कोनो बपहिया नहीं है तू काम कान पकड़े छी आज दिन से गोर पकड़े छी आज दिन से नहीं तकबो तोरा घर दिस न बाप माया लगे छी तोरा नहीं चल एक मोटा हवा कपड़ा धो दिए चल जानी जात के देख के तोरा बेसी माया लगी छौ आ काका के देख के केला लगी छौ गोर लगी तोरा के खेले छी ओ काका हम नहीं खेले छी हमरा कोरा में खेले नहीं जाता मारे जाओ दादा चल कपड़ा खींची हम चल ओ छोड़ दा ना ए हमर चौकी धो दिए चल नहीं होते हमरा आज दिन से नहीं जाबे ई दोनों तोरा नहीं चले ते दुआरे नहीं हम सब नहीं आबी त तू हमरा घर में घुसबा हरला देखला कनिया पहिलका चांस हो हम एकरा छोड़ देलियो हो अगर एहन आदत रहतो तो हम गौवा समाज दे दिया कुछो नहीं बुझबो से बात जानला नहीं काका चर्चा हम रद्द कर देबो छड़ा जान लिए ए कथी ओकरा लाज लगी थी बराबर पिटाई छै आ बहु से मार खेल के से तू नहीं देखल हिय आ गांव में खाई छी चल जाओ यहाँ तक बहु मारा था तब आदमी मन तो हमरा करिए ए चल चल संभाल ला घर वाला के न तो ठीक नहीं होतो होती जाओ आगे हां जब काका सब हमरा मारे चले जा तब तू बहु भग के ना मारे चले बचबे के सट्टा में अब के बाबा हमर के बेल ने कुदो दो बाबा कौन जगह लिया घर झाड़े लागे अब कौन जगह घर झाड़े लागे आई दिन से झाड़ देबे घर पर खींचे के दोसर मुगी के घर झाड़ा जाए है नहीं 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 गलती भ गेल के बो के बो के तोरा छोड़ के नहीं जाबी अब कतो के बो नहीं अब के अब आदमी सुधरी है आदमी सुधरी है हां एकरा घर बंद क के मार दी हमरा एकरा सब के एतबे नटंकी रही के दोसर में जाय घर झाड़ खाई दे मार छोड़ दही।